ठीक से चल बौआ। हाँ। कहाँ जाइ छी मैं? बौआ, पप्पा के गांव जा रहल छी तू, यानी कि हम अपन ससुराल आ तू अपना पप्पा के गांव। पप्पा के गांव? हाँ। बौआ रे, की? हमरा जे बियाह भेलै ने, हाँ, तऽ 7 दिन के बाद तोहर पापा चलि गेलखुन पंजाब आ घर में कोई रहै नहि, तऽ हम या तें हम जा रहल छियै 3 साल पर। आब तोहर पापा एलखुन ने तऽ फोन केलखिन हन, तऽ तें तोरा हम लऽ के जा रहल छियै रे बाबू। एगो मैं। हाँ रे बौआ। पप्पा हमरा देखने है? नहीं रे बौआ, देखबो नहि केलखिन कहाँ। हमरो ने देख, हम नहि। तऽ देखनियो ने हेबै ने। तूहो ने देखलिही, आने तऽ तोहर पप्पो देखलखिन। पहिले बार तू देखबही पप्पा के आ पप्पा देखथुन तोरा। लुक लुक लुक, पेशाब कऽ ले दे। कतेक रे, की करम एकरा? बाप रे, एको गो गाड़ियो घोड़ा नहि मिललै। आबैत आबैत हमरा अथी भऽ गेल। सब देखते तऽ की कहतै जे बियाहमे आयल रहियै तऽ पूरा सजि धजि कऽ आयल रहियै आ बुलो लुलो से आयल रहियै बौआ रे। छीती बजे है। रे बौआ, ए, सुन ने, जबही ने हाँ, तऽ पप्पा के झट दना गोर लागि ली है। गोर लागबै? हाँ, आ छापि कऽ गोदी में चलि जइह, बुझलहो? ए, छीती पहिला किया मारै मिलन। छै तऽ तोरा पता हो मैं? की ला रे बाबू? गाली सब के देखे छियै। हाँ। गाली सब चलैत रहे ना तऽ कोई पी पी ताहि दुआरे हम चलै छियै तऽ कहै छै। बड होशियार छै हमर बेटा। परदेश में छलहुँ तऽ सब काम काज अपने करे पड़ै छै आ सोचली कि घर जाइ छी, ओतऽ जे है सुख से खायब, आ से देखियौ खुद जे है सब काज करे पड़ि रहल है। आ मौगी के ओना कहने रहियै फोन पर जे हम जखने ओतऽ पहुँचियौ तऽ तू आबि जइहे टेम्पू से, आ से अखन तक कोनो था पता है? हम्म? कोनो जे है तरीका के नहीं है। ई बहु बिना मतलब के हमरा लोग गला में बान्हि देलक। कहै छी इधर तऽ करैया उधर। बुझियौ तऽ मर्दा भऽ कऽ हम अङ्गना घर बहारू, ई लोक सब देखतै तऽ की कहतै? शर्मे भऽ जायत हमरा। आ से धोथिया के इनको विचार नहि भेलै। घर अंगना में ओ चारि ढेबा मोट भैया लागल। साहब। हाँ मनसुखा। प्रणाम भैया। की कहिया हाल आयला समाचार परदेश हौ? से? ए रे, राइते उतरलिए हन गाड़ी से, बुझलही? ओ राइते? हाँ हाँ हाँ। वाह, और भौजिया कतऽ रहै है? बाबूजी कतऽ रहतै? धोथिया नैहरा में बाजा के बैसल है कि कतऽ रहतै। और बताबा, धिया पुता के की हाल समाचार है? धिया पुता बौआ कतऽ से एतै? आँय? आँय? रे, बियाह के एक सप्ताह भेबे कयल रहे, बुझलही? आ भार लऽ कऽ हमर जे ससुर सब एलै आ ओकरा खिया पिया नीक बेजा कऽ कऽ विदा कऽ देलियै कनिया के संगे, आ बिहाने भेने हम चलि गेलियै बाहर, जानी, पंजाब। ओ आहो तो 3 साल हो गया तोरा शादी ब्याह के, अभी तक बाल बच्चा नहीं भेल। केहन आदमी छ जा। बतहा कही के रे, घर बा पति पत्नी एक जगह रहे है तब ना धिया पुता होइ है। एक सप्ताह के बाद उ चले गेलै तऽ कखनी हा हा ही ही केलियै, कखनी हंसी मजाक केलियै, धिया पुता होतै? बात बुझबे नहि करै छै। कऽ लग में रहे है तब ना धिया पुता के कोनो अथी होइ है। आँय? अभियो बुला लाना कनिया के जे घर अपने से बाहर छ। परसुए फोन केलियै, अखन तक धोथिया नहि आयल हन। ओकरे पुनः पता खोजि रहली हन। तऽ नहीं एला तऽ कहै तू ही छै? चल जा। की कहली? तू ही चल जा ससुराल। ओहन काज हम नहि करै छी का। किया हो, ससुराल जाए में शर्मिंदा किस बात के हो? मौगी के अबे के होतै तऽ अपने एतै, लेकिन हम नहि जायब। इएह में लटकते रह जेबो, इएह में तऽ धिया पुता नहीं भेला तोरा। ससुरारि हमरा नहि धारै है, किया नहि बुझै छी? ओतऽ हमर सरहोइ सब जे धोथिया सब से नीक जकाँ हमरा सबके मानदान नहि करै है, ताहि दुआरे हम जे है ओतऽ जहाँ पर आदमी के मान सम्मान होइ ततै लोक जाइ है। उ तऽ बात सही है, मगर सरोजनी तऽ तोरा की लेना देना है? जेब अपना कनिया लग बैठ के बाते साते नहि, फोन करबा। के देलू, कहलकै हम अबै छी। अब देखी अबै है कि नहि अबै है। अब भगवान जाने, कहीं उ तोरे आसरा में नहीं हुआ आ तू ओकरा आसरा में था कि एते एते। चारि मोट देखै छियै गंदा लागत छलै अंगना में तऽ अपने से बाहर सोहारै छी का। हाँ, तोरे ऐसे मर्दावा बाहरते सहारते हो, लेकिन घर वाली रहते हुए आ एना गुजारे है कर, बताबा। तू पगला भऽ गेला हन। बात तोरा बुझे नहीं अबै हो रे। एना चल ना घर में छोड़ दू आय, घर दुआ है साफ सुथरा करू कि नहीं करू? कर न, हम कौन सा मना के हम तो यह बात कहलिए हन कि तो अपना कनिया के ल आबगन जाके। आइ से फेर एहि घर में रहनाइ हम चालू कऽ देबै, बुझली कि नहीं बुझली? बात के पेरने छै 3 घंटा से एके बात के घुसि रहल है। जा। अरे अल्लाह, भौजी के नाम लेते ही भौजी पहुंच गेल देखा के। कहाँ एते लेट लगा देलियै ये? आबिते छलियै, गाड़ी सब नहि मिललै। बुझियौ। गोर लागै छी। गोर लगै छियै। ये सर बेटा, या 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 या। बाबू साहब। बाबू नहीं छियौ रे। बाबू ने साहब। बौआ। नहीं, फूफा हबो फूफा। नहीं ना। हाँ रे बौआ। ई के है? हाँ, तोरे पप्पा छथुन। बाबू है ना? हाँ। हाय, बता भ गेल छी अहाँ ये। हाय, कि दिमाग नहीं है? देखियो। गलत गलत बात सुन बच्चा के हम सिखबैत नहि रह। बताबलियै। बौआ, हम फूफा छियौ तोहर। नहीं, ई हमर my है। रे तोरा जे कनिको शरम विचार नहि होइ हौ? बाप रे आँय? बाप, समझबे नहि करै छै। हमरा बहू के माय कहै छै, हमरा बाबू हमरा कहै तऽ छै। किछो नहि ई कोन बात छै? फुराइयो, विश्वासे नहि करै छै। तू हमर बाबू जाग न। सुनू ने। हट, जा, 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 जा। उठ उठ। आँय? हो, ई बुझियौ की तऽ- केलहक हो? अरे हमरा बाबू किया कहै है? ई तऽ हमर सार के बेटा भेलै ना। है, शकल तऽ तोरे वाला है, कहाँ सार के बेटा कहाँ से चलि एलै? तोरा दिमाग जे है ना अथी भऽ गेल हो। हो जी। बुझली कि नहि बुझली? बौआ। केकर बेटा है ये? उनके अहाँके भैये के छै बेटा के कोनो पड़ोसी के छै? अरे हे, की मैला के जगह, की मैला के छै? सहिए कहै छी। हमरा धिया पुता कतऽ होतै गे? एक सप्ताह बियाह के भेले छलौ कि तू ओतऽ से नैहरा चलि देलही, आ बिहान भेने हम पंजाब चलि गेलियै, 3 साल पर वापस एलियै हन, तऽ धिया पुता कतऽ से हेतै? एक सप्ताह बियाह के भेल ने, हाँ। अहाँ चलि गेलियै तऽ चौठारी दिन के बौआ छलै, तब ने देखियौ, 3 देखियौ। साल पर अहाँ एलियै तऽ एते गे गे जुग में भूर नहीं कर, ई कोई हम अच्छा रही। देखियौ तऽ ई कोई बात भेलै? सही तऽ कहलक हो, चोरौका बात छुपा के रखने छेला ई बात सब। हाय, तू हुआ जे हमरे मुंह के चचा, पटल ये लय रे। चचा, आय? हाँ बेटा चचा। चचा। सेम टू सेम तो तोरे पर गेल हन। देख छोड़ा, बेजा बात भ जेतौ, एहन बात हमरा नीक नहीं लगै है। हट, ये, की सोच सही बात है गे? सही बात छै। अहाँके नहि विश्वास होइए तऽ अहाँ अपन खून चीर कऽ देखियौ जे रेड निकलै छै कि नहि लाल, आ बौआके देखियौ चिड़ियौ जे एक मिलै छै कि नहि। ये तू ई की बाजि रहल हन? हे, हमरा ठीक है, तऽ तोरा जे कहै छौ। नीक जकाँ संपर्के नहि भेलै तऽ धिया पुता कतऽ से एलौ? बाबू बाबू। झूठा पूछ के बाबू बाबू आय। हो, केना एगो हम तू करै छै? 3 साल पे तो बच्चा के केना पहचानबा? हाँ? अहाँके ओना के कहै छलहुँ। देख, हम बाबू क्रिया खा के कहै छियौ, आइ तक अपना पत्नी संगे ना बैठलियै, ना उठलियै, ना हा हा केलियै, ना हूँ हूँ केलियै, तऽ बच्चा होतै केना? आय ई कहै चौछारी राति के, बुझियौ तऽ ओहि दिन हम तारी पी के सुतल रही भरि भरि राति। हे भगवान, हमर दिमाग की पगला करबै? अहाँ जेतै। नहि, अहाँ नहि मानबै, नहि विश्वासी अहाँके? केना विश्वास ई करबै? अहाँके बच्चा नहि छै? तू जे बच्चा के एतऽ से वापस लऽ जो, जे हमर जन्मल हेबे नहि करे तऽ ओकरा अपना बाप के नाम किया हम दिअ ओकरा? अगर किया दिअ? ई बच्चा के अहाँ जे छै से नहि स्वीकार कर सकै छी, अहाँ कहबै हमर बच्चा नहि छै, तऽ हम दुनू माय दिन जे छै सही घर में मरि जेबै, तकर बादे अथी करै छै माय। हर गीत में बच्चा के मारि कऽ। डंका बजा के कहै छियौ, ई हमर बेटा नहीं है तऽ नहीं है। ई हमरा माय कोने चले से बाबू के नाम छौ ढोलबा। गले गले सरबा कही के आय। पूछो, नहि विश्वास हो तऽ दादा के नाम, सबके नाम पूछो, देखियो बताबै अछि कि नहि। तऽ तू सीखे ने होबी, लेकिन ई हमर बेटा नहीं है। तऽ अहाँके बेटा छलै तब ने हम सिखलियै। हमरा तऽ गाँव बुझाइ सब- है कि हमर ई नाजायज बेटा है। बौआ, अहाँके नहि एकरा हम नाव घरमे गाँव रहै सब देबै। पुछियौ, नाव गाँव सब बौआ रे, पुछियौ। तोहर एलखिन नाम हन की 3 हौ? साल पर। चुनाला। ए तोरी माय के सीट क्या बताओ रे। हमरा बाप के नाम की हो रे? ढोलबा। हाय। आ बाबा के? निकल एतऽ से, हाय निकल। डोलिया। निकल निकल से। देखियौ। हो हे, चल निकल, ले मोटर से जा। ऐ चल यहाँ से निकल। ए बच्चा तो सही सही बोले है कन। आउ, भऽ जा। हम 20 बेर कहै छियौ कि हमर जन्मल ई धिया पुता नहीं है। तू की गारंटी से कह कि नहीं है? हाँ। ई नहिरा के धी बच्चा है अरवा भतवा वाला, ताहि दुआरे मौगी घर में हम नहीं रखबै। ले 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 कौन दबा ले। हम नहीं जा सके छे घर से। जखन बियाह केलियै रह तखन ने कहलियै आई बच्चा के हमरा कतौ हम जा सके छियै। ई कत्ता से धिया पुता के जन्मेला की केला कहाँ एहि केला। घर में हम दुनू माय दिन मरि जेबै। एक बेर कहलहुँ जे चौठारिये दिन के हमर ई बच्चा हाँ। छियै। लेडीज से तो मालूम है केकर बच्चा है या केकर बच्चा नहीं है। ये हम बाबू क्रिया खाइ छियै, हमरा एहन कोनो संबंध नहीं है। बुझली कि नहीं बुझली? बाबू क्रिया अच्छा, उठारी के खाइ ना है, लेने, हम काला सुति रहल छै ई तारी पी एकरे कऽ। बच्चा है, अच्छा, बड़ा नहीं समझ मानबै। में आबै। नहीं, कथी मानबो? चल रे बुआ थाना पर, और जब पुलिस एतै ने तब सतपुरखा से भेंट कऽ दै छै। देखियौ हक लै छै, चल थाने पर लऽ कऽ चलि जाइ छै। चल चल चल, ई आई सब घर में तोरा बस नहीं होतौ तऽ ई नहीं सब होतौ। रख। आबै छै थाना पर से तभी एकरा सब ये थाना फौजदारी का चाहे पर पंचायती बैठा। चल आबै छै हम आइ थाना हम पर। आई बात के स्वीकार नहीं कर सकै छियौ। ई हमर बच्चा हेबे नहीं करे नहीं छै तऽ हम एकरा केना तकर करबै? बादे तऽ आइ ये पता भौजी, चलि जायत। ये नहीं ये, तऽ बौआ हम नहि ये सुन ना, थाना फौजदारी पे नहीं जाओ। मान हमरा पुलिस एते घर वाला के पकड़ के ल जायत, अहों के कुछ कहत, पूछताछ करत है ना, चेक वेक करत, मेडिकल जांच होत, कतला चला फराम। अच्छा अहें कहू, अरे एगो- कतला एते में लफड़ा पड़ जात एगो बाल बच्चा ला हम लफड़ा पड़ छी हम। बौआ अहें सोचियो, एगो बच्चा ला लोग गंगा जोबना कते जे छै से लोग झालै छै तब बाल बच्चा के प्राप्त होइ छै। आ जकरा एगो बच्चा नहि छै रन बन भटकै छै। आ से हाँ। देखियौ तऽ 3 साल पर एलखिन हँ, तऽ 3 साल के बाद तऽ एते गो बच्चा नहि रहतै। दोसरा के बच्चा के हम अपना बच्चा कह दिए नहीं, हम एकरा बेटा मान लिए। हाँ नहीं मानबै तऽ हम थाना पर जेबे करै। चल एतऽ से उठा के लऽ जाओ। जाइ छै थाना पर। हम ये, तोरा अपना ये भौजी। बहुत स्वीकार करबौ। तू पगला गेल हन। कथी पगल, कथी पगलली हन? तोरा ध्यान है ना कि बिसरि गेल हक तू? अरे 1 महीना में लोग बिसरि गेल, तू तो 3-3 साल बाहर रहल हन। तोरा याद है ना पर पर? सही बात बोलै छै रे। आय हम गलत बात बुझलियै ना अभी तक। घुमा के दै लाना, घुमा के लाना। लाबै छियै। ई गोसा में तऽ बज देलियै हन। भौजी या तऽ घुमा। अरे बा, बहुत सौ कहे कहीं हमरा ध्यान नहीं हुआ एहि बात के। एहि मौगी सही कहे कहैत हुआ। देखै छी। हैया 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 जा नहीं सकै छी वहाँ पर। नहीं, नहीं, चलो, हम मान नहीं गेलै, जेबै मान थाना गेलै पर। भौजी, मान नहीं गेलै। जेबै। देखो पीत गोस्सा में जे बाजि देलियै एहि बात के वापस लऽ लिअ। बुझली हकीकत में हमर बेटा है। तऽ हकीकत नहि छै तऽ हम और झूठ देखा बोलि तऽ सकै शकल नहीं छी। मिलाबै छहक शकल जे ओनाहिते आँखि ओनाहिते आँखि है, मुँह ओहने मुँह ओहने, रंगो ओहने तऽ रंगो ओहने, खाली हाइट कनी लंबा होतै श्यामला तऽ में श्यामला मैच कऽ रहलै हँ। हाँ तऽ देखियौ देखियौ पहिले ई हाथ के देखा तऽ। अंगुरी देखियौ केकरा सनक छै, एना मिलाइयौ। देखा, अरे बा देखा तऽ देखियौ सेम टू सब चीज तऽ तोरे सके के तोरे दिन वाला। बियाह के भेल रहे तऽ दुनू आदमी के जे है चललै बात। ये भगवान आय, के आदमी चारि बेशरम दिन। आदमी बक। चौथाई दिन ना? हाँ। देखियौ आ हमरा पते नहीं ये बात के। आय केना पता रहता? बउआ रे, लु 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 लु। काल तू कथी खेलहक छै? अब अब बुझियौ सेम तोरे पर हम गेला अपने हन, बेटा हरकत के तोरे नहि वाला चिन्है करै छली। हन। आय देख, देख। हमरा डांट भेल कि जे हम सब दिन रहबे नहि केलियै एतऽ पर, तऽ ई बच्चा कतऽ से भऽ गेलै? लेकिन कहै चौठारी के राति के तऽ भऽ सकै है कहीं हमरे वाला होय। चल। लोग काल जे के खेल गए की खेल गए उहो बिसर जाए है। अरे 3 साल के बात भेल। है, है, चुमा चुमा चुमा, एक बेर से दोबारा नहीं। चल चल। हरदम हरदम पप्पा पप्पा करैत रहै छलै, तब अहाँ चला चल अथी नहि करै छी। हम जाइ छियै। हाँ जो जो जो। अच्छा भौजी प्रणाम। ठीक छै, नीक। जाइ छियै भैया। देखियौ तऽ साथ में हम पोटा पोछि लेलकै। तऽ बेटा छी अहाँके तऽ पोछि लेलकै तऽ की भऽ गेलै? ई बात हमरा नहीं निक लगै है। आँय आबिते माता शर्ट में हमरा पोटा पोछि लेत, ई कोन छिच्छा बिच्छा भेलै? आँय देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय हम अपने बाबू पर शक करे लगलियै। 3 साल बियाह के भेला भेलै, लेकिन पता नहीं रहे हमरा जे दुनू आदमी के हाँ ही ही कहिया भेलै। लेकिन कनिया हमर कहै छथुन कि चौठारी रातिमे दुनू आदमी हाँ हाँ ही ही केने रहियै। भऽ सकै है कहीं वएह धिया पुता होय।